हमरा सभक काम छै। शीला मंडल अहाँके वर्तमान विधायिका छथि, की हुनकर वक्तव्य की छनि एहि पर? तऽ हुनका ई 800 हजार वोट के हुनका लेल वैल्यू नहि छै अहाँके विधायक के लेल? तऽ खाली जे छै से खाली खाली लेडीज पर साफ जिंदाबाद करबै छथि। एक आदमी के बजा दियौ ने। शीला मंडल जी आयल रहे, ठीक छै, एहिसँ एक बेर पहिले आयल रहे, सबसँ पहिले ओ एलखिन तऽ कहलकै ठीक छै, अहाँ सबके हम जे छै से काल्हि जे छै से स्कूटी साहबके भेजै छी, भऽ जेतै काम। तऽ दोसर दिना स्कूटी साहब एलथि तऽ ओ सुनू ने, हर जगह देखना हेबै पुल जे बनै छै तऽ ओतऽ नीव लेल जाइ छै दोसर तरहसँ। एतऽ जे स्कूटी साहब एलखिन तऽ ओ पुल अहाँ बनले बनल पुल लबलखिन, बुझलियै? बनले बनल पुल। हँ, बनल बनल पुल लबलकै, ओतऽ सेट कऽ देलकै। अहाँ जे छै से अखन आयल हेबै तऽ वएह सीले मंडल के देला पुल छै। अखन चचरी छै यौ। वएह पुल छै। शीला मंडल के देला पुल छै। शीला मंडल जी के देला।